एकटा मिस होइत रहलै आ मिस की होइत रहलै आइ हमसभ एहिठाम गोष्ठी केलहुँ हँ। हमरा सभक बीचमे ई चर्चा भऽ जेबाक चाही कि की परिस्थिति अखन की परिस्थिति मतलब देशक परिवेश परिवार परिवेश भऽ गेलै हँ। ई मुद्दा पर हमसभ टास्क के रूप में नवो कथाकार आ पुरानो कथाकार के सामने ई बात देखिए जे अगिला गोष्ठी लेल ई मूल विषय। एते रास विषय छै सब पर गप। हँ, आ इम्हर एक गोटे पेटक दुख ले कनै छी, कथा सुनबै छी, तऽ दोसर गोटे कहबै कोजागरा के पचीसी हुइस गेल। कोना ताल, कोना ताल सोच। एक दिस अहाँके विवाहक बाद साल भरि विध पछुआयल तकर भार के चर्चा कऽ रहल, आ दोसर दिस आइ अहाँके बियाह भेल आ परसू खन बिदागरी करा कऽ कन्याके सासुरो नहि जा देलियै, लऽ कऽ चलि गेलियै जतऽ नौकरी करै छी ततऽ। नैहर गेबे गेलै, सासुरो गेलै आ चलि गेल तेसर। नैहरा ने सासुर आ चलि गेलहुँ तेसर, तेसर जगह चलि। ऐसा बात के गौर करब, ऐसा बात के गौर करब। एहि समाज में दू ठाम से मूर्ख पैदा भऽ रहल है। एकटा ओ जे स्कूल नहि देखले, भाषा नहि भेल, एक मूर्ख मानू छियै। दोसर मूर्ख ऐसे इंजीनियर, ओ जखन रिटायर कऽ के कारखाना से गाँव औता तऽ गाँवमे करतीहीन की, ओ गाँवमे करतीहीन की, हुनका लेल कोन काज? विचारणीय सवाल सब सब समाजक बीच में। और एहि सब बात के हमरा सबके गोष्ठी में विचार करक चाही, एकटा टास्क के रूप में विषय चुनक चाही जे अगिला कथा गोष्ठी एहि पर हेबाक चाही। 25 गोटे 50 गोटे जखन कनियो कनियो के तकबै चारू कात, कतेक सवाल आबि जेतै सामने में। ओहि विषय के कोनो एहन कोन रहतै, कोनो एहन बिन्दु रहतै जे आँखि से ओझल हेतै, सब से छुटि गेल, से छुटि गेल। आइ के कतऽ बौआ रहलहुँ हँ सेहो तऽ गौर करऽ पड़त। आइ अपना एहिठाम परिवारमे देखै छियै जे संयुक्त परिवार, बाबा दादा नाना नानी कतेक पैघ परिवार बुझाइ छल। आइ की देखै छियै? आइ की देखै छियै? परिवार माने माय बाप, परिवार माने परिवार के माने पत्नी। इएह परिवारक परिभाषा छियै, इएह परिवार हेतै। एहि सब ई सब तर्क करैत चीज छै, विचारैत चीज छै। कोनो एहन सवाल नहि छै जाहि सवालक जवाब निगेटिव नहि हेतै, नकारात्मक नहि हेतै। आइ अहाँ कहबै जे फूलमे फड़ होइ छै, अहाँ कहबै ना झूठे अहाँ कहै छियै। से केना यौ? अच्छा मकइमे देखलियै हँ, मकइमे फूल होइ छै, ऊपरमे फड़ होइ छै। मास्टर साहब, एहि तरहक की छै? यौ मास्टर साहब, एक कोनो फड़ नहि होइ छै, एहि बातके झूठ कहबै, अहू बातके झूठ नहि कहबै, लेकिन की मकइमे फूलमे फड़ होइ छै, इहो बात सत्य छै। आ की कहबै, एकोटा सवाल एहन नहि छै जकर सकारात्मक सोच के नकारात्मक सोच नहि छै, सकारात्मक प्रश्न के नकारात्मक उत्तर नहि छै। यदि 12 बजे दिनमे प्रखर रौद होइ छै तऽ 12 बजे रातिमे अन्हार, गुप गुप अन्हार होइ छै। दुनू बात छै। घड़ीके सुइया बारहे बजे छै। की करबै, केम्हर जेबै? हम तऽ खाली सवाले पैदा करब। तब सोच, आखिर एना किया? की एक आदमीके कीमत ओतबे, एक आदमीके कीमत ओतबे जतेक ओ अपन मेहनत बेच लैए? आइ मिथिलाञ्चलके किया ई दशा? प्राकृतिक प्रकोप सेहो। आइ अहाँ एहिठाम मधुबनी जिलामे करीब 20-21 टा घाट छै। मधुबनी जिलाके बात कहि रहल छी, आब वएह दरभंगा जिला छै। आ 20-21 टा धारमे तीन रङ्गक धार। एक रङ्गक धार अछि जे अहाँके एहि बेर देखबै जे कि निर्मली देने बहि रहल अछि, तऽ पुरना साल लऽ जायत घोरलिया लग, ओहिठाम जाकऽ धारक मुँह बना कऽ ई बिचला नदीके चौपट कए देलक, जे कोसी आ कमलाके चलि छै। दोसर धार अछि जे अस्थिर धार छै, जे हजारो वर्ष तऽ बहि रहल यऽ, लेकिन एके पेटमे बहि रहल यऽ, जेना बागमती, दरभंगा बागमती। किछु धार एहन अछि जे बरसाती अछि, 6 महीना धार रहल, कतेक डुबेलक, आ 6 महीना बाद जे सुखल तऽ पैखानाके पानि ओकर ओकर पानि। तीन तरहक धार। ताहिठाम अहाँ सोझे धार कहि देबै, डुबा जायत। कोनो फूलके सोझे फूल कहि देबै, डुबा जायत। कोनो अन्नके सोझे अन्न कहि देबै, डुबा जायत। ओकरा बारीकीसँ देखऽ पड़त। आइ कए गोटे हँसितो छलाह, लेकिन पिल्लूवला जे हम चर्चा केने छलहुँ, व्यवहारिक बात जे तरकारीमे जे पील होइ छै, तऽ ओकरा बनौनी हैत पजरा गरे काटि कऽ आ ओतेक छाँटि देलहुँ आ तरकारी बना देलहुँ। व्यवहारिक बात छै, सत्य बात छै। सब परिवार आब केओ पैसावला छी आ यदि 5 किलो तरकारी लऽ कऽ बोरामे सँ खसै ताला उठे, आब नहि जे हम पाइवला छी, हमरा कोनो अभाव अछि, फेर काल्हि कीन लेब, ओ अलग बात। लेकिन जाहिठाम जिन्दगीके जोड़ल सवाल छै, ताहिठाम एहि बातके विचारऽ पड़त जे कोनो चीजके अगर हम छाँटै छियै तऽ हमरा कतेक छाँटै आ कि सोलहै नहि छै। कहलहुँ ने हम तऽ हम रहबै तऽ हम तऽ चुपे चाप पिलुआके हटा देबै, काटि कऽ तरकारी बना कऽ। सएह होइ छै। देखैए नहि दैतियै ओकरा, देखैए नहि दैतियै बच्चाके। जे ओ कहितै, ओकरा निर्घिन लगितै ओकरा हम। नहि, निर्घिन नहि लगतै। ओकरा भऽ सकै छै। निर्घिन लगै छै खास खास पिलुआ, सब पिलुआ पर निर्घिन किया? दही महक कहबे खाइ करब। छोट चीज। हम तऽ भुखले रहि जायब अहाँके व्यवस्था पर। हँ हँ किया तऽ केओ सूरा जे पड़ि जाइ छलै तऽ हम उठि जाइ छलियै, भुखले रहै छलहुँ। जोड़ा कऽ जे काज करबै तऽ बच्चा फेर सिखतै केना काज?